फैशन में रहतो ऑर्डर चले तो दे तो बैंड बजाएंगे। एहन पुतोह ने करी है मैग, एहन पुतोह ने करी है मैग, कर तो रोज लड़ाएंगे, एहन पुतोह ने करी है। के बात मतलब एहि दुआरे कहलहुँ कि भोजपुरीमे ज्यादा अश्लील बनै छै, मैथिलियोमे बनै छै एहन बात नहि कहलहुँ, लेकिन मैथिलीमे अखनो ई रेशियो कम छै ओहि भाषासँ। खिसियल छियै गर्मीमे, किया खिसियल छियै गर्मीमे, चलू ठंडा पे आयब मधुबनीमे, चलू ठंडा पे आयब मधुबनीमे। जैतो नहीं तो जहार खैतो, लोग के सुनी सुनी ताना है, सुन पगली गे पागल कहै जमान। वादा वादा कसम सब भुला गेल गे सतबरती सनम, वादा कसम सब भुला गेल गे सतबरती सनम। मैसेंजर पर मैसेज करबो, मैसेंजर पर मैसेज करबो, दिल के हमर मलिकाइन के तू ऑनलाइन रही है, के तू ऑनलाइन रही है। मैसेंजर पर मैसेज। हमरा साथ में दरभंगा से युवा सब छथिन, तऽ हम अहाँ सोशल मीडिया पर आइ दिन और विभिन्न गीत हरेक गीत हिनका मिलियनो प्लस व्यू रहै छनि। अपन मैथिली के लतारा बढ़ल छथि और विभिन्न चैनल तना विभिन्न चैनल पर इंटरव्यू इंटर देखने और आइ हमहूँ आयल छी। तिनकर ग्रुपके नाम छै म्यूचुअल भाई लोग, हमरा साथ हिमांशु जी, सोनू जी और आशीष झा जी सेहो छथि। और हिनका भी विशेष बात करबनि कि एहिमे आबैके रुचि केना एलै और जे गीत बनबै छथिन मॉडर्न हिसाबके, तेहन से जमाना रहै छै, चाहे मधुबनीमे ठण्डा पियाबी, चाहे सतवर्ती सनम दिलीप दरभंगा जे गीत एहि बीचमे वायरल भेल छलै ओहो हिनको सबके वायरल भेलै। विशेष बात हिनका जानकारी लेबनि, एतेमे एते रुचि किया छलनि? सबसँ पहिने हिमांशु भाई, अहाँ पूरा टीमके स्वागत। धन्यवाद अहाँके, और एतऽ एलहुँ ओहिके लेल बहुत बहुत आभार। और मतलब एकाएक अहाँ प्लान बनेलियै ओहिके लेल मतलब छलै कि एकाएक हमरा सबके लगलै कि आब की करियै, तहन देखै छी धाँइ धाँइ कनि कनि कपड़ा सब पहिर कऽ, लेकिन बहुत स्वागत अछि अहाँके और बड़ा नीक काज कऽ रहल छी और हमर सबके पूरा टीमके तरफसँ अहाँके बहुत बहुत स्वागत। हिमांशु भाई, जाना चाहब रुचि केना एलै कि हमसब एकटा टीम बनबी, सब युवक दू चारिटा मिलके और गाना बनाबी सोशल मीडिया? देखियौ, रुचि तऽ हमरा सबके म्यूजिकके पहिलेसँ छलै, बचपनेसँ छलै, हमसब सिखतो छलियै। घरमे केओ संगीत? नहि नहि, घरमे नहि छथि। एकटा होइ छै ने कि अपने आप जे रुचि आबै छै कि कतहुसँ। तीनूके कोइ मतलब कहै छै ने दादा परदादा दूर दूर तक कहींसँ कोइ संगीतसँ कोइ कनेक्शन नहि छै, हमसब पहिल हेबै, पहिल जेनरेशन, पहिल जेनरेशन। लेकिन ई छलै ने कि कतहुसँ गाना सुनलहुँ नीक लागल, ओहिके बाद एकटा ललक नहि होइ छै कि भाय हमरो सिखबाक अइ, एहन कोनो ओहि टाइममे नहि रहै कि हमसब बहुत बड़का स्टार बनि जेबै या एहन कोनो रुचि नहि रहै। 2017 हमसब सोचलहुँ कि सीखै छी, फेर कनि चीज तऽ बादमे एलै। हम आ सोनू भैया शुरुआतेसँ अपन वीडियो तीडियो फेसबुकपर डाललहुँ, कनि एनाहिते भेलै आओर मोनमे बढ़ैत गेलै कि आब कनि नीक हमसब करऽ लगलियै, लोकके तारीफ भेटऽ लगलै। सबसँ बड़का होइ छै कि जखन लोकसँ तारीफ भेटऽ लागै छै तऽ मोनमे होइ छै कि आओर कनि काज करी, ताहि दुआरे एनाहिते काज शुरू होइत गेलै और 2022मे हमसब अहाँ सबके आशीर्वादसँ वायरल भऽ गेलियै। ओहिके बाद पहिल वीडियो अहाँके कोन वायरल भेल छै? पहिल वीडियो वायरल भेल अहाँके ई मैसेंजर पर मैसेज करबो। दू लाइन तो दू लाइन। अच्छा ठीक छै। मैसेंजर पर मैसेज करबो, मैसेंजर पर मैसेज करबो, दिल के हमर मलिकाइन के तू ऑनलाइन रही है, के तू ऑनलाइन रही है। मैसेंजर पर मैसेज करबो, मैसेंजर पर मैसेज करबो, दिल के हमर मलिकाइन रही है। इम्हर से लिखबो तू केहन छै, इम्हर से लिखबो तू केहन छै, उम्हर से लिखी है फाइन, गे तू ऑनलाइन रही है, गे तू ऑनलाइन रही है। ई गीत जे छै से हमर सबके लगभग करोड़ो आदमी देखलकै। ई अपन बिहारमे तऽ फेमस मतलब पॉपुलर भेबे केलै, ओहिके बाद बंगालमे भेलै, गुजरात तक गेलै, मतलब हरेक इंडियाके हरेक पार्टसँ हमरा सबके कमेंट एलै, जे ई मतलब भाषा बुझै छथिन या नहि बुझै छथिन सेहो सब कमेंट केलखिन। आ दोसर बात कि नेपालमे ई एहन वायरल भेलै कि एहिमे लगभग टिकटॉक पर कोइ आदमी, अपना सब तरफ तऽ टिकटॉक नहि चलैए, 2022 तक बैन भऽ गेल ओहिसँ पहिले, तऽ ओतऽ एकटा कोइ आदमी डालि देने छलखिन हेँ, हुनका रील मतलब जे डाललखिन ओहि गाना पर लगभग 10,000 ऊपर रील बनल छै। अखन देखै छियै हमसभ जाकऽ, अगर अहाँ उम्हर जायब कहियो सब सर्च करबै तऽ 10,000 रील ओहि ऑडियो पर बनल छै। अहाँ तऽ हमर सबके केहन अपना आपमे बुझाइ छलै कि 10,000 हमर? ओहि टाइममे तऽ एकटा गजबके खुशी भेटलै कि मतलब हमरा अहाँ सबके तऽ बुझलो नहि रहै कि नेपालमे वायरल छै ने। हमर नानी गाम नेपाल भेलै तऽ मामी एकटा रील भेजलखिन। हम कहलियै तऽ हमर सबके आवाजपर बनायल छै। हम देखलियै, फेर कहलियै टिकटॉक तऽ तखन चलै नहि छलै। तऽ नेपाल जखन हमसब गेलियै आ टिकटॉक इंस्टॉल केलियै, देखलियै तऽ 2टा रील छलै ओहिपर डाल आ दुनू पर 10-10, एक पर 10,000, एगो पर 8,000 रील बनेने। बाप रे, एते रील बनि गेलै, हमरा सबके पतो नहि। कोइ अकाउंट बना देने ओहि टाइममे कनि मनि पता लागल रहै कि अहाँ सब नेपालमे वायरल भऽ गेल छी, तऽ हमरा सबके तऽ ई रहै कि चलो बिहारोमे वायरल भेल छी, इम्हरो बहुत रास हमर सबके लगभग ओहि टाइममे 2022मे हमर सबके रील पर अपन चैनलके रील पर लगभग 40-45 लाख व्यूज रहै। ओहिके बाद अहाँके एहन कते आदमी रील डालने रहथिन जिनका पर 1.5 मिलियन यानी कि 10-15 लाख व्यूज, ककरा पर 8 लाख, 10 लाख, 12 लाख, एना कऽ कऽ व्यूज सब पर रहै। आ हम ककरो पर कॉपीराइट तॉपीराइट नहि मारलियै कि भाई चल भाई हमर मतलब बढ़ि रहल छै तऽ हमर फेस वैल्यू बढ़ि रहल है, तऽ की दिक्कत छै भाई? अपन लोक अगर 4टा फॉलोअर आबि जाइ छै तऽ कोइ दिक्कत नहि छै, लेकिन हमर तऽ फेस वैल्यू बढ़ि रहल है। तऽ लगभग करोड़ोसँ ऊपर आदमी ओ रील देखलखिन। आओर ओहिके बाद एनाही। आओर एहि बीचमे गर्मियो छै, आओर गर्मीवला तऽ मधुबनीमे ठण्डा पिएबो। गर्मी इहो गानाके एकटा किस्सा छै। हमसब एनाहिते पढ़ि रहल छलियै, हमर सबके स्टूडेंट लाइफ सेहो चलि रहल छै, पढ़ाइ सेहो चलि रहल छै, तऽ एनाहिते पढ़ि रहल छलियै। एहि बीचमे अप्रैल मईके आसपास, हँ अप्रैल मईके आसपास गर्मी बहुत शुरुआत भऽ गेल रहै, शुरुआतेसँ बड्ड गर्मी छै एहिबेर। तऽ हमरा सबके एनाहिते मोन केलकै कि चल भाइ आब किछु कर, तऽ गुस्सामे छलियै तऽ कहलियै एहने खिसिया पर किछु गाना बनायल जाय। ताहि दुआरे ई लाइन 2 लाइन हमसब सोचि कऽ आ डाललियै आओर वायरल भऽ गेलै ओ। किया खिसियल छियै गर्मी में, किया खिसियल छियै गर्मी में, चलू ठंडा पे आयब मधुबनी में, चलू ठंडा पे आयब मधुबनी में, किया खिसियल छियै गर्मी में, किया खिसियल छियै गर्मी में, चलू ठंडा पे आयब मधुबनी में, चलू ठंडा पे आयब मधुबनी में। एखन से गर्मी बेदर्दी बनल छै, रौदा के देखू कसाई बनल छै। एखन से गर्मी बेदर्दी बनल छै, रौदा के देखू कसाई बनल छै, रौदा के देखू कसाई बनल छै। धाह फेकैया गोरी अंगा में, धाह फेकैया गोरी अंगा में, चलू लस्सी पे आयब दरभंगा में, चलू लस्सी पे आयब दरभंगा में, किया खिसियल छियै गर्मी में, किया खिसियल छियै गर्मी में, चलू ठंडा पे आयब मधुबनी में, चलू ठंडा पे आयब मधुबनी में। आओर ई गीत आइ तहन अहाँ सब कहलियै कि मैथिली ठाकुरके घरमे सेहो बाजि रहल छलै। हँ, आ एकटा भोरे भोरे सिद्धांत भैया छथिन, अहाँ सिद्धांत रावके चिन्हैत हेबै, ओहो बहुत वायरल भेल रहथिन लॉकडाउन टाइममे। तऽ अखन तक मतलब 5 सालसँ अखन ओ छथिन मार्केटमे। तऽ उएह एनाहिते वीडियो भेजलखिन कि देखो अपना लोकके, मतलब ओ सतवर्ती सनम हुनके संगे ने वायरल भेल रहै बीचमे। तऽ उएह कहलखिन कि वहाँ तुम्हारा गाना वीडियो देखो वहाँ बज रहा है। तो ओ तऽ नहि महिला सब जाइ छथिन हुनका संगे गाबै लेल, तऽ उएह सब शायद लगेने रहथिन। आओर ओतऽ देखलियै कि फ्रेममे मैथिली ठाकुर जी सेहो छथिन आओर महिला सब सेहो गाबि रहल छथिन, तऽ बड़ा नीक लागल कि ओतऽ हमर सबके गाना बाजि सबके रहल। लाइन याद छै, धुन याद छै, एते नीक से गाबि रहल आश्चर्य लागल कि महिला सब बैस कऽ गाबि रहल छथिन संगे गाना। हम कहलियै वाह, ई होबाके चाही। गर्मी एते छलै तऽ ई गीत अपने लिख देलियै पूरा? नहि लिखै छलियै, पूरा गीत नहि छलै पहिले, पहिले हमसब 2 लाइन, हमसब 4 लाइन कि 2 लाइन, किया किया खिसियाल छियै गर्मी में, चलू ठंडा पिया मधुबनी में, बस 2 लाइन हमसब गेने रहियै, ओ वायरल भऽ गेल रहै। तऽ फेर जनता के डिमांड आबऽ लगलै कि पूरा गाना कहाँ है, पूरा गाना दीजिए, पूरा मैसेंजरो गाना। के साथ एनाहिते भेलै कि मैसेंजर खाली 2-4 लाइन भेलै। आ हमसब अगर मैसेंजर के गाना रहितियै ने तऽ ओ आओर व्यूज जैते, मतलब यूट्यूब वगैरह पर जे फुल गाना देने रहितियै तऽ आओर व्यूज जैते। दिक्कत की भेलै कि हमसब बस हम बहुत दिन बाद रील जखन वायरल बहुत भऽ गेलै आ तहन हमसब जाकऽ डाललियै। डालने कियाकि हमर सबके अपन गीत रहै नहि, मैसेंजर पर मैसेज करबो अपन गीत रहै नहि, तऽ हमसब सोचलियै कि ठीक छै भाइ अपन जे जेना छै से दिलीप भाईजीके गाना छलै, दिलीप दरभंगिया जीके, तऽ सोचलियै भाइ अपन लोक सर्च कऽ कऽ ओतहि जेतै सुनतै असली गाना। दिलीप दरभंगियाके गाना अहाँ ज्यादा गाबै छियै? देखियौ नहि, ओतऽसँ ओकर बात की छै बताबै छी कि मतलब सबके गाना हम ओना गाबै छी। ओहि टाइममे हम माधव भैयाके सेहो गाना गेलियै, माधव राय जीके बहुत रास गाना हमसब गेने रहियै कि सुन पगली गे, तऽ बहुत वायरल भेलै, ओहो बहुत वायरल भेलै, दुमकामे झुमका। लेकिन दिलीप भाइजीके की गानामे छै कि ओ हुनकर गाना हमरा सबके ज्यादा शूट करै छै। हुनकर गाना गाबै छियै तऽ लागै छै भाय कि आहा, मतलब हमरे सबके लेल ओ गाना बनल छै। हँ, ताहि दुआरे हुनकर आवाजमे जे ओ फीलिंग छै, मतलब एहन बात नहि छै कि सब सिंगर बहुत बढ़िआँ गाबै छथिन, लेकिन ओ जे हमरा सबपर ज्यादा शूट करै छथिन ओ। हँ, दिलमे। हँ, आ फेवरेट ना माधव भैया। हम शुरुआतसँ जखन हम किछु नहि रही, मतलब छोट 7-8 सालके हेबै, तहन माधव भैयाके तऽ स्टेज शो भेल रहै हमर गाँवमे, तऽ ओहि टाइममे हम देखने रहियै हुनका। कहलियै भाय अगर हम गेबै तऽ एहने बनबै, मतलब एना होइ छलैए कि मतलब शुरुआतसँ तऽ ई सब हमर फेवरेट छै, तऽ एहन बात नहि छै। माधव राय सबसँ फेवरेट गीत अहाँ टीमके? छोटकी भौजी पॉपुलर भेल रहै, लेकिन हमर बचपनसँ, मतलब जहियासँ ओ गाना एलै तहियासँ हमर फेवरेट रहै सुन पगली गे। हम शुरुआतोमे गबियै सुन पगली गे। जखन हम शुरुआत केने रहियै सिखनाइ तिखनाइके, तहनो सुन पगली गे गाबै छलियै। गाबियौ तनी 2 लाइन। सुन पगली गे, पागल कहैया जमाना, सुन पगली गे, पागल कहैया जमाना, लगैया कि मरि जैतौ नहीं तऽ जहर खैतौ, लगैया जे मरि जैतौ नहीं तऽ जहर खैतौ, लोग के सुनी सुनी ताना है, सुन पगली गे, पागल कहैया जमाना। नहि छियै तऽ गीतो आबै छै सुन पगली रहै, तऽ प्रेम त्रेम भेल छलै? बाप रे, ई वाला सवालमे अहाँ इम्हर घुमि गेलै, की बात छै? अहाँ एते ठीक छलियै, डरा देलखिन हमरा प्रेम आबि कऽ। प्रेम त्रेम प्रेम तऽ छै, प्रेम सबसँ प्रेम छै, अहाँसँ प्रेम छै, भाइसँ प्रेम छै। ओहन प्रेम कोन प्रेम? ओहन प्रेम, हँ, ओहनो प्रेम छै। प्रेम तऽ प्रेमके जी, प्रेम तऽ जीवनके आधार छै। अपने दिलीप दरभंगिया जे कहलियै हमर फेवरेट छै, तऽ हुनका एहि बीचमे गीत देलियै, मिलियनो प्लस व्यू देलै अहाँ सबके I D पर। 2 लाइन कहितियै अहाँ। सतवर्ती छै नाम, सिद्धांत भैया आयल रहथिन तऽ हमसब एनाहिते लोक डालऽके पर्पससँ नहि बनेने, लेकिन डाललखिन, वायरल भऽ गेलै। सालो ने लगलो फुला गेल गे सतवर्ती सनम, सालो ने लगलो फुला गेल गे सतवर्ती सनम, वादा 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 कसम सब भुला गेल गे सतवर्ती सनम, वादा कसम सब भुला गेल गे सतवर्ती सनम, गोरकी पतर की गे सासुर में जाकऽ भेल लाले लाल, गोरकी पतर की गे सासुर में जाकऽ लाले लाल, वादा कसम सब भुला गेल गे सतवर्ती सनम, सतवर्ती सनम, सतवर्ती सनम। एते सुन्दर अहाँ सब गीत गाबै छियै आओर पूरा मैथिली गाबै छियै, आओर मैथिलीमे अश्लीलो चलै छै, तऽ पते हैत अहाँ सबके, आओर बहुत गायक आइ काल्हि अश्लीलो गाबि रहल छथिन। ओहि बीचमे विवादो बीच बीचमे मिथिलाञ्चलमे भऽ जाइ छै, अश्लील मुत अश्लील मुत, तऽ ओ अश्लील प्रतिवाद। देखियौ, अब किछु लोक कहै छथिन जे अश्लील गाबै छथिन, हुनकर ई कहनाम छै कि लोक नहि सुनतै तऽ हम नहि गेबै। हँ, तऽ हुनको बात हम कनि देख देख कऽ सही मानै छियै, एहि दुआरे कि आदमी एतऽ कहै नहि छै कि मतलब सही तऽ नहि छथिन बिल्कुल ओ, लेकिन फिर भी कहल नहि जाइ छै अगर गुटखा लोक नहि खेतै तऽ कम्पनी बैसि जेतै, लेकिन एतऽ गुटखा खेनाइ लोक छोड़तै नहि आ कम्पनी ओतऽ बैसतै नहि। आब ओकरो भाय सरकारोके छै, ओहिसँ टैक्स आबै छै, हँ, ओकरो छै, ओहिसँ कमाइ होइ छै, तऽ ओ अपन बेचबे करतै। तऽ उएह बात छै कि हम दुनू तरफके दोष दै छियै, हम ऑडियंसके सेहो दोष दै छियै, हम गायक गायिकाके सेहो दोष दै छियनि कि अहाँ अगर एहन छै कि अहाँ देख लिअ, अगर मानि लिअ पॉपुलरिटी भेट गेलै या कनि मेहनत करबै तऽ पॉपुलर, जेनाकि हमसब देखियौ, हमसब आइ तक अश्लीलके सहारा नहि लेलियै, लेकिन किछु ने किछु तऽ पॉपुलरिटी भेटे गेल छै। अगर नहि पॉपुलर भेट होइतियै तऽ आइ अहाँ नहि अबितियै। मतलब एकटा होइ छै ने बात, बहुत रास एहन न्यूजवला छथिन जे एतऽ आबै छथिन, बहुत रास हमर सबके आर्टिकल लिखल जाइ छै, बहुत रास ईसब, तऽ ईसब नहि होइतै। एहन बात तऽ नहि छै कि बिना अश्लीलताके सहारा लेल हमसब ई काज नहि कऽ सकै छी, लेकिन किनको किनको शॉर्टकट लेबाके होइ छै कि भाय अश्लील गेबै तुरत तुरत वायरल। अगर 1 महीना 2 महीना या 1 साल के अंदर बहुत ज़्यादा मिलियंस मिल जाए तऽ हम किछु पैसा खर्चा करबै, अश्लील गाना गेबै, भऽ गेलै, बात खतम छै। अश्लील गानाके डिमांड लोग ज़्यादा एहि दुआरे करै छै कि बहुत श्रोता बहुत छथिन, ओकर ज़्यादा क्वांटिटीमे छथिन कहीं ने कहीं। श्रोता देखियौ, अपन बिहार नहि कहबाके चाही, लेकिन अपन बिहारमे रेट मतलब पढ़ाइ लिखाइके स्तर बहुत कम छै, तऽ हुनकर सबके ओकर संख्या ज़्यादा छै। मतलब ई नहि कहब कि पढ़ाइ लिखाइ मतलब मैट्रिक पासे नहि कहब, मतलब एकटा ज्ञानवला आदमी ओ जे छै एखनो कम छै। ओहिसँ की होइ छै कि भोजपुरी पर लोक ज़्यादा फोकस करै छै, ओहिमे ओकरा मसाला भेटै छै, भोजपुरी गाना मसाला भेट, भोजपुरीके बात मतलब एहि दुआरे कहलहुँ कि भोजपुरीमे ज़्यादा अश्लील बनै छै, मैथिलियोमे बनै छै एहन बात नहि कहलहुँ, लेकिन मैथिलीमे एखनो ई रेशियो कम छै ओहि भाषासँ तऽ ई लोक ज़्यादा सुनै छथिन, अश्लीलतामे ज़्यादा मसाला हुनका सबके भेटै छै। तऽ दुनू तरफके हम कहब कि एक्टर मतलब जे सिंगर छथिन हुनको सबके सोचबाके चाही कि हमर गाना, आब हुनका सबके पता नहि ई केना ओ होइ छनि कि हमर सबके तऽ गाना एहन छै कि हमर सबके गाना महिला जतेक महिला वर्ग छै एहन आदमी सब सुनै छथिन। आब ओहन हम अगर ओहिमे अश्लील घुसा देबै तऽ काल्हिसँ ओ हमर श्रोता तऽ कटि गेलै। हँ, आ हम एतऽ मतलब हमसब गाबैत रहै छियै, मम्मी सामनेमे बैसल रहै छै, तऽ आब ओ तऽ ओहिके सामनेमे अश्लील गाना अश्लील नहि करबाक चाही, लोक करै छै। आब सबके अपन अपन छै, अहाँ अहाँके अपन मानसिकता कि अहाँ नीक काज करऽ चाहै छी कि गलत खराब काम करऽ चाहै छी। अहाँके मोन हैत तऽ अश्लील बनेबै, नीक मोन हैत तऽ नीक काज करबै। जय जय मिथिलावासी, तऽ अहाँ सब अपन मनपसन्द गीत सुना दियौ। फैशन में रहतो ऑर्डर चले तो, फैशन में रहतो ऑर्डर चले तो, दे तो बैंड बजाएंगे, एहन पुतोह ने करी है मैग, एहन पुतोह ने करी है मैग, कर तो रोज लड़ाएंगे, एहन पुतोह ने करी है मैग, फैशन में रहतो ऑर्डर चले तो, दे तो बैंड बजाएंगे, एहन पुतोह ने करी है मैग, एहन पुतोह ने करी है मैग, हे तो रोज लड़ाएंगे, एहन पुतोह ने करी है मैग, हे तो रोज लड़ाएंगे, एहन पुतोह ने करी है मैग। जय जय मिथिलावासी, की संदेश? संदेश एतबा देबनि कि सबगोटा खुश रहथि। और अखन जे चैनल पर अहाँ देख रहल छी, अगर हमर श्रोताके देख रहल छी, हुनकर श्रोता हैब तऽ ओ तऽ पहिलेसँ देखैत हेबै, अगर हमर श्रोता देख रहल छी तऽ एहि वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करियौ, हिनका फॉलो करू और एनाहिते नीक नीक काजके सपोर्ट करैत रहू, जाहिसँ कि हमरो सबके प्रोत्साहन भेटतै, हिनको प्रोत्साहन भेटतै और एहन जतेक काज करऽवला छथिन हुनका प्रोत्साहन भेटतै। नीक काजके सपोर्ट करियौ, नीक काजके नीक लोकके सपोर्ट करियौ। जी बहुत बहुत धन्यवाद। बता दी हमरा साथमे ई म्यूचुअल भाई लोग छलाह, 3 4 5 आदमी के टीम छथिन और आइ दिन मिथिलांचलमे अश्लील मुक्त मिथिला बनबैमे हिनको सबके हाथ छै। युवा पीढ़ी छथिन और गीत सबके पुरना जमाना के छै ते वायरल होइ छै और एखनो ते गीत वायरल होइ छै, बढ़िआँ सुन्दर होइ छै तऽ बनबै छथिन और हिनको सब पर मिलियनो व्यू जाइ छै। वीडियो बनाके शेयर करब, पेजके फॉलो करब। धन्यवाद।